सब गोटे के प्रणाम। मैथिली मेडिटेशन में एक बेर फेर सबके स्वागत अछि। आइ के विषय छै समर्पण या तथातम मेडिटेशन। मित्रगण, एहि ब्रह्मांड के अगर सबसँ बड़का कोनो ताकत छै तऽ ओ छै समर्पण या तथातम या सरेंडर। सरेंडर के अर्थ ई नहि छै जे हारि जेनाइ। सरेंडर के अर्थ छै कि जीवन के स्वीकार करनाइ। जेहन जीवन छै ठीक छै, ओनाही जेना एकटा मछली धारा के साथ बहनाइ स्वीकार करै छै। ई ध्यान रहे जे सरेंडर जीवन के अंत नहीं बल्कि जीवन के एकटा बड़का शुरुआत छै। तऽ आउ आइ एहि भावना के लऽ कऽ मेडिटेशन शुरू कयल जाय। आराम से बैस जाउ और पूरा शरीर के ढीला छोड़ दियौ। कोमलता से अपन आँखि बंद करू और एकटा गहरा सांस अंदर और धीरे से बाहर। हर सांस के साथ अहाँ के मांसपेशी स्थिर पड़ि रहल अछि और अहाँ के मोन धीरे धीरे शांत भऽ रहल अछि। अहाँ के शरीर के रेशा रेशा एकटा विश्राम के अनुभूति कऽ रहल अछि। अपन चेतना के अपन सांस के ऊपर राखू। सरेंडर के ताकत के समक्ष क शायद एकटा फकीर ठीके कहलकै है, हे हमर प्रभु, अगर तू हमरा देबऽ चाहै छें तऽ हमरा ओ शक्ति जे दे जाहिके सहारे हम अपन जिंदगी में ओ सब चेंज कऽ सकू जकरा हम चेंज कऽ सकै छी। जे किछु हमरा हाथ में ओहि इवेंट के ओहि घटना के स्वीकार करऽ के हमरा ताकत दे जकरा हम नहि बदलि सकै छी। मित्रगण, सरेंडर में ओ ताकत छै जे अगर अहाँ के जीवन में किछु गलत भऽ रहल अइ तऽ ओ सही हुअ लागत, जे उल्टा भऽ रहल अइ ओ सीधा हुअ लागत। अहाँ के जीवन में जे किछु मृत अइ, चाहे ओ रिश्ता होय, करियर होय, ओ पुनः जीवित भऽ जायत। सरेंडर के द्वारा अहाँ अपन लाइफ के संसार के सबसँ बड़का इंटेलिजेंस जे कि ब्रह्मांड के चेतना छै ओहि के हवाले कऽ दियौ। आब अहाँ इमेजिन करू जे अहाँ एकटा नदी के किनारे ठाढ़ छी और निश्चल भाव से ओहि नदी के धारा के देखैत रहू। तीव्र गति से बहि रहल धारा के बस देखैत चलि जाउ और जेना जेना अहाँ एहना करऽ लागब अहाँ के मोन एकदम शांत हुअ लागत। आब अहाँ धीरे से नदी के अंदर प्रवेश करू। अपना आप के पूरा तरह से धारा में समर्पित कऽ दियौ। अहाँ के शरीर बहैत चलल जा रहल अइ। कोनो डिमांड नहि, कोनो शिकवा नहि, कोनो गिला नहि, बस अहाँ धारा के साथ बहैत चलि जाउ। अगर धारा नीचा लऽ जाइए तऽ स्वेच्छासँ नीचा चलि जाउ। अगर धारा उछालैए तऽ स्वेच्छासँ उछलैत चलि जाउ। आब 1 से 2 मिनट तक एहि कल्पना के अपन मोन में करैत चलि जाउ। ज्यों ज्यों अहाँ एना करबै, रेजिस्टेंस के जे दीवार छै से टूटैत चलि जायत आर अहाँ महसूस करबै कि अहाँ के मोन एकदम शांत भऽ रहल अछि। तैरऽ के कोनो प्रयास नहि करबाक छै, बस धारा के साथ बहैत चलि जाउ, बहैत चलि जाउ। अपन शरीर के ओहि धारा के समर्पित कऽ दियौ। मित्रगण, जीवनो एहि धाराए के जकाँ छै और एतऽ जे किछु भऽ रहल छै ओ बिल्कुल ठीक छै, ओ उपयुक्त छै। सिर्फ एहि दुआरे जे हम सब ओहि के अंदर के गुणवत्ता के देख नहि पबै छी। एहि के मतलब ई नहि जे जीवन गलत छै। पूरा तरह से धारा के साथ बहैत चलि जाउ। आब अहाँ अपन चेतना के इमेजिनेशन सँ हटा कऽ अपन शरीर पर लाउ। एक बेर फिर अपन सांस के साक्षी बनू। जेना चलि रहल छै ओनाही ओकरा स्वीकार करू। सांस के साथ समर्पण के भावना राखू। Surrender to your breath. अपन शरीर के साक्षी बनू। शरीर के संवेदना के देखू। ओ जेहन छै ओकरा ओनाही रहऽ दियौ। पूरा शरीर के ढीला पड़ि जाय दियौ। शरीर के संवेदना के साक्षी बनी। अहाँ के पूरा शरीर में अगर कोनो हरकत भऽ रहल अइ, चाहे ओ पेट में हुए या हृदय में हुए या फिर अहाँ के पीठ की मांसपेशी में हुए, एहि मूवमेंट के साक्षी बनि जाउ, ओकरा स्वीकार करू। इहो प्रेजेंट मूवमेंट के एकटा तोहफा छै। हमरा ई संवेदना स्वीकार अइ। आसपास के आवाज के साक्षी बनी। अपन मोन में पूरा भावना के दोहराउ कि ई आवाज हमरा स्वीकार अइ। अपना वस्त्र के ऊपर अपन चेतना के लऽ कऽ जाउ। अहाँ आइ कोन ड्रेस पहिरने छी? हमरा ई स्वीकार अइ। जिंदगी सँ कोनो शिकायत नहि, कोनो मलाल नहि, कोनो शिकवा नहि। जतऽ अहाँ बैसल छी ओतऽ के टेम्परेचर के महसूस करू। की एतऽ गर्मी छै या ठंडा छै? जे किछु छै हमरा स्वीकार अइ, स्वीकार अइ। अपन जॉब के देखू या करियर के देखू, ओ जेहन छै ओ हमरा स्वीकार अइ। अपन आय के देखू या इनकम के देखू, ई जते छै हमरा स्वीकार अइ। बहुत लोक एहन छै जे कर्ज में डूबल छै आर ओकरा पास जरूरी काजो के लेल संपत्ति नहि छै। हमरा जे मिल रहल अइ हमरा स्वीकार अइ। अपन माइंड के पूरा तरहसँ प्रेजेंटमे राखऽके छै, वर्तमानमे राखऽके छै। अपन शरीरके एक बेर फेर साक्षी बनू। और मोन में पूरा भावना के साथ ई इंटेंशन करू जे हे प्रभु, जाहिमे अहाँके रजा ओहिमे हमरा मजा। फेर चाहे ओ कोनो खुशी हुए या सजा हुए। एक बेर फेर अपन विचार के साक्षी बनी कि कई तरह से अहाँ अपन वर्तमान के परिस्थिति के साथ नाराज छी। की अहाँ जीवन के साथ लड़ाई लड़ रहल छी? कोनो शिकायत कऽ रहल छी? कोनो आर्ग्यूमेंट कऽ रहल छी? सिर्फ ओकर साक्षी बनू। जीवन के परिस्थिति जेहन छै ओकरा ओनाही स्वीकार करू। जे किछु अहाँके लाइफ में चलि रहल अइ, जे किछु जीवन अहाँके लेल ला रहल अइ, ओ अहाँके लेल बहुत उपयोगी अइ। ओकरा ओनाही स्वीकार करू। एक बेर फेर देखऽ के कोशिश करू कि जीवन में कोन बात के लऽ कऽ, कोन परिस्थिति के लऽ कऽ अहाँ शिकायत कऽ रहल छी। अहाँ ओकर साक्षी बनि जाउ और मने मन दोहराउ, हे प्रभु, हम के होइ छी तोहर सत्ता के चैलेंज करऽ वाला? हम के होइ छी तोरा साथ वाद विवाद करऽ वाला? जे किछु अहाँ देलहुँ अपन इच्छासँ देलहुँ, ओ हमरा पूरा तरहसँ स्वीकार अइ। एहि सरेंडर के फीलिंग के अपना हार्ट में महसूस करू। देखियौ अहाँके हृदय में कनि स्पेस बनऽ लागल अछि। अहाँके हृदय हल्का पड़ि रहल अछि। अहाँके विचार शान्त हुअ लागल अछि। स्नेह स्नेह अहाँके भावना सेहो शान्त हुअ लागल अछि। अपन भावना के देखू आर मोने मोन कहू, हमरा स्वीकार अछि। आर एहि स्वीकार के एनर्जी के, एहि सरेंडर के एनर्जी के पूरा शरीर में फैल जाय दियौ। शरीर के एहि सरेंडर के संगति में झूमऽ दियौ, भाव विभोर हुअ दियौ। अपन शरीर के कण कण में सरेंडर के एनर्जी के फैला दियौ। अहाँ पूरा तरह से सरेंडर में हेरा जाओ। बुद्ध के जीवन के सबसँ बड़का संदेश छलै तथाता। कहऽ के अर्थ छै कि जे जेना छै ओकरा ओनाही स्वीकार करू। हम के होइ छी ओहि परमेश्वर के साथ वाद विवाद करऽ वाला, जे कि परमेश्वर के इनफाइनाइट इंटेलिजेंस छै, अपन छोट दिमागसँ ओकरा समझऽ वाला। ओ जे किछु करै छै नीक करै छै। हे प्रभु, अहाँ जे किछु केलियै ओ हमरा स्वीकार अइ। हे परमेश्वर, अहाँ जेना हमरा बनेलहुँ हेँ हमरा स्वीकार अछि। अहाँ द्वारा देल गेल हर छोटसँ छोट, बड़कासँ बड़का चीज हमरा स्वीकार अइ। तहे दिलसँ प्रभुके शुक्राना करू, तहे दिलसँ ओकरा स्वीकार करू। हर चीज हमरा स्वीकार अछि। हम जीवन रूपी नदीमे बहऽके लेल तैयार छी। जाहिमे अहाँके रजा ओहीमे हमरा मजा। सरेंडर के एहि एनर्जी के फील करैत अहाँके अंदर उठि रहल रेजिस्टेंस के देखैत जाउ आर ओकरा स्वीकार करू। अगर अहाँके मोनमे शिकायत के कोनो भावना उठि रहल अइ तऽ ओकरा देखू आर तहे दिलसँ ओकरा स्वीकार करू। हर सांस के साथ साथ अहाँके समर्पण गहरा होइत चलि जा रहल अछि। सांस के साथ अहाँके समर्पण आर गहन भऽ रहल अछि। ई सरेंडरे के भावना छलैया जे बुद्ध के बुद्ध बनेलकै। हमरा स्वीकार अइ जे किछु अहाँ हमरा देलहुँ, जेहन अहाँ हमरा देलहुँ ओ सब चीज हमरा स्वीकार अइ। हम जे काज कऽ रहल छी, जतेक कऽ पा रहल छी, ओ हमरा स्वीकार अइ। Completely surrender to the life. No argument, no complaints, no suggestion, no demands. Just a deep feeling for surrender. सब कुछ अहाँके हाथमे अइ, फिर हम के होइ छी जे अहाँके बताउ जे की नीक छै आ की खराब छै, कथी बड़का छै आ कथी छोट छै। अहाँ जे किछु हमरा देलहुँ हमरा स्वीकार अइ, स्वीकार अइ। एहि सरेंडर के भावना के अपना सर से लऽ कऽ पैर के आंगुर तक पूरा तरह से बहि जाय दियौ, फ्लो भए जाय दियौ। आर ई प्रतिज्ञा लिअ जे हम अपन जीवन के एकटा बड़का इंटेलिजेंस के हाथ में सौंपि रहल छी। हम अपन नैया के प्रभु के हवाले कऽ रहल छी। हमरा सब चीज स्वीकार अइ। हमरा जे भेटत, हम जेम्हर जायब, ओ सब चीज हमरा स्वीकार अइ। और आब ई समय छै वापस आबऽ के। अपना आसपास के आवाज के सुननाइ शुरू करू। दुनू हाथ के अपन आँखि के ऊपर राखू आर जखन अहाँके नीक लागए